24 घंटा ओहि मौगीके सेवने रहै छै। जहियासँ ओहि मौगीके एकटा फुल्ला नहि पड़ल छै पेटमे, तहियासँ दिन राति दिन राति सेबके बैठल रहै छै। आँय, आब इएह सेबलाहासँ दिन गुजर चटि कटि जेतै? आँय, कोन कोन घोसरा मरदबा भए गेलै मौगियाहा मरदबा, किया ने गेलियै यै? कथी करै छै यै? ओकरा गोर जात, ओकरा तेल कूर कर दे, ओकर गारि के नौआ खींच दही, ओकरा सेवा सुस्कार दिन राति कर, बुझली ने? अंडा नहि सेबना रहै छै बस अथी परेबा सब ओहिनागे तू ओकरा दिन राति सेबने रखनी से जो छुतहर यै। दे तऽ हल्ला करै छै, कतऽ सुनै छै नहि। कमेतै धमेतै तऽ ई घर केना? घर तऽ घर जनंग तरंग चलबे करै छै घर। आँय, उ उ अंडा जे फुटतै गोटो दिना, ओकरमे जे उ घरमे नहि बिया सकतै, लए जेतै जखनी हॉस्पिटल बोकि के लए जाय पड़तै आ डॉक्टर के कतऽ से कोन बापा घरसँ पैसा देबही? आँय रे टटीबा, जो ने कमाइयो या ने पंजाब जो ने, कते सेबने रहबी बिया देवला कहीं के नहि। तऽ ई टटीबा नंग नहि बुझतै ओकरा तऽ हम रुक तऽ। मन नीक लगैए ने आब? मोन तऽ नीक लगैए। कहलहुँ की जे एहन अवस्थामे सेब, संतरा, नाशपाती सब खाइ छै ने तऽ बच्चा बढ़िआँ होइ छै, बच्चाके दिमाग बढ़िआँ होइ छै। अरे हमर दिमाग कम छै? हमर दिमाग जेहन टैलेंटे छै ने तेहने धिया पुता। एह बाप रे, सेब, नाशपाती, केरा, अंगूर, नारियल के पानि पानि दही ने पिए ले आनि के। ओए, एना कतौ लोग बाइले ह? ये ना घर में कभी अथी तर में, धरती के तर में पैसा गाड़ के रखना छै कमा के कहियो? हैं, जे तो तो खाइ ले। तोरा नहि देलको तऽ हमरो ने देतऽ, बौआ छौ ने, तऽ नहि देबही? कतऽ से कमा के आनतऽ तब ने खेबही। एना हर हर खट खट कतौ लोग केलकै ह? अतऽ या उठ, अतऽ या। चोच में चोच 24 घंटा तू लड़ेने रहै छै। अतऽ या। की बात छै से? हे, अतऽ या, की बात छियै? अतऽ बैठ। ल, एगो बात कहू हमरा, यहाँ जे दिन राति ओकर लगमे बैठल रहै छियै आ ओगरने रहै छियै सेबने, ओहिसँ दिन गुजर चलि जेतै? आ बच्चा छै पेटमे, कतौ पिछड़िए जाय, कोनो ठिना किछो भए जाय। हे, एक तऽ दोसर सात देवता ढाइ के बच्चा भेलैया, ओकरा बच्चा भेलै, तोरा जलन होइ छौ, झर झर मरै छै। हमरा जलन नहि होइ छै, हम अहीँके लागी आ ओकरे लागी कहै छियै। एगो बात कहू, अखनी सेबने छियै, काल्हि भने धियापुता हइ टाइममे, जाहि टाइममे बच्चा हेतै ओहि टाइममे अगर घरमे नीके सुखे नहि भेलै तऽ डॉक्टर लगमे जे लऽ जेबै आ तखनी 1 लाख 2 लाख रुपैआ खर्चा हेतै तऽ कतऽसँ करबै टका? एको टका घरमे आ समय असर पलर पड़लमे कोइ दर दिया दुनिया काम नहि दै छै, कोइ एको टका नहि दै छै। समस्या पड़ै छै तऽ अपना लगमे टका रहै छै तऽ तखनी से कहै छै लेबही लेबही, अपना लगमे नहि तऽ कोइ नहि। तऽ की करबै, पैसा कतऽसँ आनबै? अखनी गहूँम काटैके टाइम छै, पंजाब चलि जाउ, 2-3 महीना बलू काटि आब। मौगीके पास 6 महीना के 7 महीना कए महीना भेल छै। आ ओकरा रेख देख के करतै? हम छियै ने घरमे यै। हँ, से तऽ मौगीके बात मौगिए जानै छै। तब तऽ जा। हम करबै ने सब किछु, अहाँ चलि ने जाउ कमाब ताले, 2-4 महीना कमा कऽ चलि एबै तऽ कने मने पैसो चलि आयत हाथमे। बाप रे, कते नीक बात कहै छियै गाय वाली। हम कहलियै जेर जेर मर छै, अहाँ कते नीक ये आदमी। हम कथी ले जरबै? ओ ओकरा धिया पुता हेतै तऽ ओ हमरे छियै ने, हमरे वंश ने गाड़ी बढ़तै, हमरे बेटा ने कहेतै। हँ। तब? बड़का माय कहत अहाँके? कहतै ने। अरे बाप रे बाप गो, कते बुझै छै गो। तऽ चलि जायब हम? हँ, अहाँ विदेश चलि जाउ ने। 3 महीना रहलै आब जनमै लए। तऽ 3 महीना छै ने अखनी। विदेश की पंजाब? नहि, पंजाब। विदेश अखनी कोना के जेबै? अहाँके 3-4 महीना लगैत जायत पासपोर्टे भीसे बनबै लए। आब उमरो छै, आब हमर पासपोर्ट। विदेश जाइके काम नहि छै, पंजाब जाउ, 2-3 महीना कमा लेब आ चलि आयब। ताले हम ओकरा सब किछु देख देख के नीक बेजा सब किछु करबै, अहाँके टेंशन आ सब किछु फोन पर तऽ कहबे करब। आ से जगेसरा गेल रहे एक बेरा गहूम झाँटे लए मंडी में, खा पी कऽ 16,000 टका अनने। तऽ एके महीना मे ने? हँ। आ यहाँ 2 महीना, 2.5 महीना, 3 महीना रहबै तऽ हेतै ने बेसिए टका? है, मंडी एके महीना रहै छै तऽ। एके महीना तऽ दोसर काम नहि रहै छै? हँ, रहै छै। तऽ ये ओ तऽ बहुते दिन पहिले गेल छलै, अखनी कहाँ ने 20,000 दै छै एक महीना मे। तऽ हम जेबै तऽ फेर एकरा रेख देख बढ़िआँसँ करबै ने अहाँ। देखी गे, हमरा पर विश्वास नहि यऽ अहाँके यऽ? तऽ विश्वास छै ने। नहि, हम आन गोरे छियै से कने कहू तऽ। होइत इएह बात हमरा नहि नीक। हम की कहलियै? आन गोरे छियै। तऽ जब अहाँके हमरा पर विश्वास यऽ तब अहाँके अनंग कथी लए मन छोट होइए? अरे हे छौड़ा जे हेतै ये ओना मे टुनमुन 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 टुनमु अपना आरके अगाड़ी बिचारी रहतै ने। हँ, करतै ने। छौड़े छी, छौड़े छी। छौड़े छियै। हँ, एक बेरा लेकिन फेरो वीडियो एक्सरे डॉक्टर ले ले जा करा देबै। हेतै, अहाँ जाउ ने। हमे ककरोसँ 5-10 हजार रुपया लै छियै जो अथी करिके हथ पैंचे। तऽ 3500 टका लगै छै वीडियो एक्सरे करैमे, 3500। 3500? हँ। तऽ लए लेबै ने ककरोसँ 5 हजार। अपनो घरमे खर्चा करै लए नहि छै अखनी तत्काल। हम जे जँचायब आ ओ कहै छलै जे सेब समतोला खेबै तऽ ओहो कीन कऽ आनि देबै आधो आधो किलोके। पैसे नहि छै जे सेब समतोला आनि देबै कीन कऽ। तऽ लऽ लेबै ककरोसँ 5000 टका, ओकरा अथियो करा देबै वीडियो ये एक्सरे। भात के माँड़ ओकरा पिया दऽ, जेहने माँड़ पीते छौड़ा तेहने पिछड़ माल हेतै। बक बक लेल। हमे सुनू, अहाँ जाउ विदेश, ई घरके टेंशन नहि लिअ। अथी विदेश नहि, पंजाब। चलि जेबो। हँ, जाउ अहाँ। घरके टेंशन रहबै आ ओकरा ओगरने से दिन गुजर नहि जायवला छै। किछो भऽ जायत तऽ कतऽसँ टका आनबै से कने को हमरा। एक बेर पूछि लै छियै ओकरो। ओकरा कथी पुछबै यै? ओकरा जाय बखतमे कहू, हम जाइ छियै, नीक से रह घरमे, समझा बुझा के घरमे नीक से रह, हम जाइ छियौ 2 टका कमा के आबै ले। हे हरू हेतै ने, एक बेर पूछि लेना से की हेतै? पूछि लै छी की? हँ, जाउ पुछियौ, जो कने जो ने। ई दुश्मनके जे ई छै हमर सौतीन, की गमै छी? हमे बेटा जन्मा लेबै आ राज करबै एहि हमे एहि डीह पर, एहि डीह पर। बोलू, हम कौआ कुकुर कुत्ता भुका देबै, लेकिन तोरा हमे वंश नहि बढ़ऽ देबौ। एते तू बुझि ले। कहूँ एहि मर्दबाके हमरा पठबऽ दे आ तब तोरा हम नतीजा देखबै छौ गे मौगी। तू की बुझै छी हमरा? बड़ नीक, तोरा तऽ हमे सब करम करेबौ। ये की भेलै? बड़की की कहै छलै? हमरा बड़ी नीक बात कहलखिन। की? कहै छै ये सेब समतोला आरू जे छै से अखनी कहू एक एकटा टका लए जर जर छियै। टका घरमे यऽ नहि आ ओकरा जे बच्चा जन्मतै, इन केस अगर घरमे नहि जन्मै, हॉस्पिटल लए जाय पड़े, ऑपरेशन कए कऽ हेतै तऽ मुनका टका खर्चा हेतै आ टका तऽ छै नहि। से नहि तऽ अहाँ पंजाब चलि जाउ, कनि दिना गहूँम आरू कटै छै, किछु पैसा भए जायत तऽ चलि जायब। ठीके कहै छियै ने? अहाँ पंजाब चलि जेबै? तऽ पैसा कमबऽ पड़तै ने। तऽ हमरा के देखभाल करतै? वएह बड़की कहलकै, हम बढ़िआँसँ देखभाल करबै। अहाँके सामने हम देखै छियै ने, कए रंग के बात सुना दैये। अहाँ चलि जेबै तब हमरा की सब कहतै? किछो सुना दै छै तऽ ओ पहिने आयल छै। अखनी हमरा ओतऽ केहन कऽ समझेलकै ने, नीके बात कहै छै। नीके बात कहैया? हमरा विचारसँ तऽ नीके कहै छै। अहाँ टेंशन नहि लिअ ने, किछो हेतै तऽ फोन करब ने। ठीके छै, जाउ। जेबै तऽ हमरा लेकिन कहि देबै जे देखभाल करै लए। करतै। कहलकै हमर बेटा नहि छै, ओकरो मन खुशी छै कि अहाँके जे बेटा हेतै तऽ ओकरो बड़का माय बड़का माय कहतै ने। कहतै ने, ओकरो मन खुशी छै। ओ ओ कुछो कहतै केना? ओकरे ओकरे ने हम जन्मा के ओकरे दए देबै। हाँ, बाप रे बाप गो, कते नीक गो गो हमर छोटी की। अरे ओकरे कहै छी कि भाड़ा तड़ा आनै ला कतौ से ताकि कऽ, बड़ी जीत गो। आ सुनियौ ने, हमरा अहाँके बहुते याद अयतै। हाँ, तऽ याद एतै तऽ फोन पर बात होइते रहतै ने। फोन पर बात करबै ने? करबै ने। ठीके छै। आब नहि तऽ बौआ हेतै, बौआ लए बढ़िआँ बढ़िआँ ध्यान भंडारा करबै, गोसाई पितर के देबै खाय ला, पैसा रहतै तब ने। बढ़िआँ बढ़िआँ कपड़ा ने नहि आयब। हाँ, छोड़ल ने नेबै, टोपी ने नेबै, सुरवाल ने नेबै, एकटा भोटो ने नेबै। ओ पेपू वाला अथी नहि होइ छै? हाँ। जूता। हाँ। बोलते तऽ पेपू पेपू करते। हाँ। ओहो से ने सब नहि ने आयब। नेबै। रौ, ओकरा कहै छी हम। जाउ। बाप रे, हमरा सामनेमे तऽ एना गजन करै छै। आ चलि जेतै तब की हेतै? घरवला छै, घरवलाके कोना कोना के एगो एगो घरवलाके दूगो कनिआँ, इएह होइ छै सम्हारैमे बहुत मुश्किल। आब हम की करबै? आब कहुनी तऽ ओकरा बातमे रहय पड़बे करतै, पेट पोसिके काम लेबे करबै, आओर की करबै? गेलै तऽ गेले रहि गेलै कि की करलकै क्या नहि गेलियै। बैगमे देखी ने चेन्हो लगै छै कि। कथी कथी देलियै? कथी देब, कहाँ छै घरमे अखनी? हड़बड़मे कथी छै? किछो नहि छै घरमे। ई बैग लए लिअ। आ भाड़ा जे नहि छै से? हैया लऽ लिअ वीरेंद्र अंगना से मांगि के। भऽ जायत। हमरा जायके मन नहि छै। आ ई पिन्ह लिअ। नीकसँ देखैत रहबै ओकरा। राति के लगे में सुतबै। आ एके बेड पर सुतबै हमरा आरके। टॉयलेट आरू जेतै तऽ पिछड़े के डर होइत रहै छै, एहन अवस्था में पकड़ना जेबै। हाँ, पकड़ना जेबै। आ फटकारबै आरू से हम कहि देलहुँ। हैया यहाँ कन्हो टेंशन लऽ के नहि जाउ ने, साफे टेंशने नहि लिअ, हम छियै ने। कहाँ दने कहै छै फटकारै छै ने, होनिहारी रहै छै तऽ बच्चो डरा जाइ छै। के कहलक अहाँके ई सब? ये वएह कहै छलै, कहै हमरा माय कहै छलै ई बात। एहिसँ पहिले ओ धिया पुता जन्मेने छै से? ओकर माय कहै छलै, ओकरा मायके नहि भेल छै धिया पुता? तऽ हमरो मायके भेल छै धिया पुता, तऽ कहाँ कहलकै हमरा? आ तोरा भेबे नहि केलौ तऽ कहतौ की? हम एके महीना रहब से हम कहि देलहुँ। जै महीनामे गहूँम ओतऽ काटल हेतै तै महीनामे दौन सौन करवा कऽ सब किसान काम करिके 2 महीना करि लेबै तब ने हेतै ये। आ ओ जे जे कहत कहाँ दने कहै छै होनिहारी रहै छै, जे जे कहै छै से। अखनी नहि ने छै। अखनी खाय लए किछो मांगतै आ कहाँ दने कहै छै नहि देबही तऽ धिया पुताके लेर चुबऽ लगै छै, तऽ लेर चुबा नहि बना दिअ हमरा धिया पुताके। अच्छा, नहि बने। जाइ जाइ छी हम। अच्छा हेतै, जाउ, नीके सुखे जाउ, टेंशन नहि लेब कोनो चीजके, बुझलियै? ओकरा जे छै एक बेरा वीडियो एक्सरे करा देबै। जा कऽ हम करा देबै, लऽ लै छियै ककरोसँ पैसा आ करा देबै। जाउ, अहाँ टेंशन नहि लिअ। ओकरा एको रतना ई सबके टेंशन नहि लैके जे किछो हेतै नहि हेतै, हम सब किछु देखरेख करबै नीक जकाँ। ले जाउ आ फोन तोन करैत रहब। कते ओहि सेबै छै ओहि अंडाके? आँय, कते सेबै छै? अखनिते से दुनिआँमे ककरो नहि धिया पुता भेल छै, ओकरे टा भेल छै। आँय, तऽ फर्स्ट इएह इंसान छै जे इएह टा जन्मेतै अथी धिया पुता, आ कहीं पेटके पेटेमे ने रहि जाय, पेटेमे ने गलि जाय आ सड़ि पचि जाय। रुक, वएह हेबे करतौ। आ हमरा पर तू छोड़ि कऽ जाइ छी? तोरा तऽ हम सेव करम करेब, रुक ने। ये जाइ छी हम की? जाइ छियै। टेंशन नहीं लिए ना, हमके सब चीज देखबे, टेंशन नहीं लिए ना। जाइ छियै। हर एक चीज देखते बड़की, टेंशन नहीं लिए, बुझलिए? आ मोबाइल पे बातचीत करैत रह, बुझलिए? आ छोड़ा कहै छै से किछु लए साधबै ने, अहाँके जे खायके मन हैत बड़की के कहबै, कहलकै हम सब चीज देबै। ठीके छै, जाउ, फोन करैत रहू। हेती लिअ। ठीक छै, जाउ। पेटो नमहर भए गेलै। आब तऽ हमरा लागै छै गजन लिखले छै। ओकरा सामनेमे तऽ कहलकै बढ़िएँ मानबै, बढ़िएँ मानबै, आब तऽ गजन लिखले छै हमरा। हम तऽ जानै छी, हमर दिल गवाह दै छै जे हमरा ओ गजन करतै। आब हमरा गजन करैत करैत हमरा बच्चोके नहि मारि दै। हमर दिल ताहिमे गवाह दए रहल छै जे हमरा बच्चाके ओ मारि देतै। आब हमर घरवला चलि गेलै, हमरा घरवलाके तऽ विश्वास दिला देलकै, आब जाने भगवान ऊपरवला। आब तऽ गेलै ने मरदबा। रखने छलियै हमे पैसा, लोकसँ कथी करबै हम पैसा लए कऽ? अपने तऽ छलै हमरा पैसा। आ जे काल्हि करी से आइ, आ जे आइ करी से अखन। अखनिते एकरा लए जा कऽ चेकअपके द्वारा एकर बच्चाके हम नोकसान करबा दै छियै, तब देखतै ई की करै छै। कथी करै छी गे? सुतले रहै छी हद घर ने? उठ। आगे दीदी। केना केना लगै छौ मन अखनी? दर्द करै छौ। दर्द करै छौ तऽ कहाँ कहली एको दाबि हमरा? आँय, कतऽ दर्द करै छौ? पेटमे। तऽ एको दाबि कहै लए ने जे हँ दर्द करै छै हमरा। आना सुन ने। की? कहने छलै ने वीडियो एक्सरे कर दै लए, एक दाबि देखा दै लए। हँ। तऽ चल, आइए के पैसा छलै हमरा लगमे, तऽ वएह पैसासँ तोरा एक्सरे करबा दै छियौ, नहि तऽ फेर दुखाइ छौ पेटमे, की भेल छै नहि भेल छै पतो चलि जेतै। हँ। हेतौ ने? ले, आइए चल। चल। ई ओढ़ि ले। आ दबाइयो तबाइयो देतौ तऽ खा लिहे हेतौ ने हँ ले चल चप्पल पिन्ह ले या ले या या ना ई चदरि ओढ़ न दू उ देह पर के तऽ नहि बुझेतौ हँ आ ओहि पर सँ अनके झाँपि के ले हँ रुक हम चप्पल पिन्ह जेतौ तारा चल जल्दी आ ले चल चल न कन्हे ओतऽ सिटी पकड़ा देबऽ कते दूर छौ गै लगेमे छै रोड देखै छी ने तऽ गाड़ीमे चलै छै सिटी पकड़ि लेबै चलि जेबै कोनो के चल न आब नहि जेबै ओना ओ कने नेना ओना चढ़बे नहि करत देखै छियै कते ऊँचा है कते उतारि देबै नहि नेना जेतै तऽ कने नीके छलै नहि चढ़त की कने देखै छियै दर्द ऊँचा करै छै बहुते बेसी है पेटमे आब की एहन करबै ऊँचामे चढ़ेबै तऽ सीधी हैया लिअ भाड़ा लिअ ले उतार चल तऽ नहि नेना गेलै सिटी वाला के की करबै जे दबाइए पड़तौ देखते बहुते दुखाइ छ आब चलि गेल लगेमे लगेमे छै हम तऽ कहै छलियै नहि हेतौ एना तबो भए गेलौ तऽ आब की करबही आ जब जाँचतै ने तऽ पता चलि जेतै तऽ हँ की कारण छै एना दुखाइ छै बुझलियै ने नमस्ते नमस्ते की भेलै डॉक्टर साहब एकरा पेटमे दुखाइ छै 7 महीना भऽ गेल छै तऽ कहलियै कि से वीडियो एक्सरे करा कऽ देखतियै एकबेर केना की ल छै ल ये एकरा एकटा पर्ची काटि दियौ डॉक्टर साहब छै कनि भीतरमे की तऽ कनि कला रुकऽ पड़तै अहाँके इमरजेंसी छै की केना बेसी दुखाइ छै हँ घरेसँ बड़ दुखाइ छै कने हमरा पहिले अथी करि दियौ ने पुर्जी काटि दियौ ने जे जल्दी देख देतै कने आब ठीक छै मैडम देखै छी मैडम व्यस्त छै ओना तऽ गेल छी भीतरमे तैयो हम फोन कऽ दै छी पेशेंट नहि हेतै तऽ हम अथी हमरे तालो लगा दियौ ने ए ठीक छै कथी नाम छै आंटी नविता कुमारी कतऽ यऽ घर सहरसा जिला कते उम्र भेल एज कते भेल 21 साल 21 साल हेलो डॉक्टर साहब एकटा जे छै इमरजेंसी केस है भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै हेतै पुर्जा काटि कऽ पढ़ाउ ने हेतै हेतै ठीक छै भऽ गेलै डॉक्टर साहब ठीके छै भीतर छौ की डॉक्टर साहब नहि छै खालिए छै ने हँ खालिए छै चल चल ना चेक कर दो चल बहुत दर्द करै छौ चल ना एखन जे ई सरिता नामके एकटा बेरामी रहै ओकरा ऑपरेशन जे केलियै कतेक क्रिटिकल केस रहै एक तऽ ओकर पेटमे उल्टा बच्चा रहै ओकरा झन्ना झन्ना ओकरा मायके बचबैके माय बेटाके बचबैके चक्करमे आदमी कतेक टेंशन भेल रहै एना कऽ बचि गेलै हे भगवान ओ my God बेरामी बचलै वएह बहुते बड़का भारी बात छै कहियो काल पेशेंट सबके एना क्रिटिकल कहियो काल भए सकै छै हँ, ई बात सही छै लेकिन आइ जते भी हेतै बढ़िआँसँ सावधानीसँ पूर्वकसँ काम करऽ पड़तै अपनाके बिरामीके बहुते भीड़ छलै एगो बिरामी सबके कहाँ कमरो सर एगो पेशेंट बाहरमे ये बहुत इमरजेंसी है पठाउ ने भीतर आउ कहाँ छै बिरामी हँ अतऽ बैठो कतऽ बैसू की समस्या है दर्द करै दर्द करैया यहाँ लो तऽ बेसी दुखाइया पेट कते महीना भेल 7 महीना भेल छै। और कते दिन से पेट दुखाइए? रात से। बेसी दुखाइए कि कम? बीपीओ अगर लो छे लेने अगर बीपीओ लो छे अगर आबि चलू तऽ तर्जू पर उसको प्रेस अगर प्रेस हुआ है छे एक बेर वेट से करू ता कते केजी से 50 केजी। हाँ सुन हाँ ओहिमे सुतू तऽ हाँ चेक कर चेक करू सुतू बेड पर ओकरा लऽ जाके बेड पर सुता के चेक करू ने बेर करियौ पकड़ि दियौ कनि हेल्प करि दियौ। सुतू देखबै सुतू तऽ बच्चा छै ठीके छै डॉक्टर साहब, एकचोटि हार्ट बीट देख देख के कहै छी केना की छै। जेन चेक करू ना। ठीक छै बिरामी, अगर आप लऽ जाके खून पिसाब चेक चेक कर बचेलाल के बचेलाल के बोलाओ और आप पटवा रूम में लऽ जाके खून पिसाब चेक करो लैब में। बचेलाल सुन ना, और लऽ जाओ के दोनों के लऽ जाओ अब लैब में चेक करो ना खून पिसाब करेगा जाओ ना बिरामी ठाउँ जाओ। पकड़िनु नि पकड़िनु। म त उता बस्छु। सबजना डॉक्टर साहब हमरा सुनू न। कहू न। यहाँ से बहुत बड़का हमरा कोनो बात के लागि राय सलाह करे के लागि छै। कहू न। डरो होइ छै कहै के, कोना के कहियै। केहन कोन एहन बात छै से डर होइ एहने छै? बाते छै ताहि दुआरे डॉक्टर साहब हमरा कने नहि ओते मतलब अहाँके अथी करि सकि रहल छी। केहन बात छै, केहन बात कहबै तब ने बुझबै हम। ओ जे अपने जचबै लए आयल छलै ने ओ हमर शौकीन छियै। हँ। बुझलियै, हमरा धिया पुता नहि भेल छै आ ओ ओकरा भेलै। और खुशी के बात है ओकरा अहाँके नया धिया पुता, ओकरा धिया पुता खुशी के बात है, एहिमे कोन दुखी के बात छै? वएह तऽ डॉक्टर साहब दुखी के बात छै, बड़का समस्या बड़का टेंशन। धिया पुता भेलै तऽ अहाँके दुख भऽ गेलै ग? दुख तऽ की हेतै, लेकिन जब हमरे नहि भेलै तऽ ओकर धिया पुता लए कऽ हमरा की हेतै? अहाँके सोच गलत है ने तब। ओकर बेटा कि अहाँके बेटा बेटा बेटी नहि छै ओकर अहाँके? दुनिया में ककरो ककरो बेटा बेटी होइ छै। यदि अहाँ मानबै तऽ वएह बेटा बेटी नहि अहाँके होइ करत। छै, केना नहि होइ छै? नहि होइ छै। हम सुनू ने डॉक्टर साहब, कहू ने। बात सब छोड़ू, ओकरा हम चाहै छी जे ओकर बच्चा नोकसान करा दे। से केना हेतै? बहानी बच्चा है, सब चीज ओकर बढ़िआँ नॉर्मल है, ओकरा केना नॉर्मल करि देबै से कहू हमरा। ताहि दुआरे तऽ हम अहाँके शरणमे नहि एलहुँ जे करतै डॉक्टर तऽ भगवानके रूप होइ छै। वएह तऽ डॉक्टर तऽ भगवानके रूप मानै छै, तऽ हमरा ई पाप करै लए जे अहाँ कहै छी तऽ हमरा कते समस्या छै, हमरा से कहू तऽ पहिले। तऽ नीक आ बेजा तऽ डॉक्टर करि सकै छै ने। करि सकै, लेकिन जहन ओकर बच्चा रहै एक्सपायर भऽ गेल, ओकर बच्चाके हार्ट बीट कम रहितियै, ओकर बच्चाके धड़कन नहि चलतियै, तकर बाद अखनी हमरा अहाँ कहै छै की ने। करबै नहि करबै से केकरा था हेतै? से के भाई केना कि नहि था हेतै? केना के था हेतै? हमरा नहि था हेतै, अहाँके था नहि हेतै, भगवानके था हेतै ने यौ। एहन तऽ कते दुनियामे करै छै लोक। दुनियामे करै है से गप हम मानली, लेकिन ओकर सब चीज सारा चीज ओकर नीक छै, तकरा अहाँ हमरा कहि डॉक्टर देबै। साहब हमर समस्या छै, अहाँ बुझि देबै करि देबै। डॉक्टर साहब प्लीज हाथ जोड़ै छै अहाँके, अनम नहि बोलू, बुझलियै? अहाँ हाथ जोड़ू चाहे कुछो करू, लेकिन हम ई पाप नहि करब। सुनू, अहीँके हाथमे डॉक्टर साहब सब किछु हम छै। हाँ अगर हम अना सुनू, हम नहि चाहै छियै जे एहि सौतीनके वंश अगाड़ी बढ़े, बुझलियै? अहाँ नहि चाहै छी तऽ अहाँके समस्या, डॉक्टरके काम तऽ गलत केने नहि ने है। हाँ बुझलियै डॉक्टर साहब, तर हमरो दुख हमरो समस्या तऽ बुझि दिअ। केना कमाए के अभी हमर समझ घरवला पंजाबमे छै, हम चाहै छियै एहि बीचमे एकरा मतलब हटा दी कहि कऽ, जैसे ककरो जानकारी नहि है। अहीँके अहीँ हमरा जे करबै से करि देबै, अहीँ हमर लागी भगवान छियै। अहाँ तऽ हमरा दुविधामे पारि देबै यौ, कथी कहू अहाँके? डॉक्टर साहब अहाँ की लेबै, कते पैसा लेबै, कते पैसा लेबै कहू हमरा? 1 लाख लेबै, 1.5 लाख लेबै, कतेक पैसा लेबै? अहाँ तर तऽ हमरा ई काम करि दे डॉक्टर अहाँ तऽ साहब। एहन दुविधामे देलियै ने, आब कथी करू? एहन एहन डॉक्टर साहब प्लीज अहाँके हम पारि जोड़ै छी। ठीके छै, ठीके एहन छै। एहन दुनिया संसारमे बहुत ठीके छै, 2 लाख रुपया लागत, हम करि दै छी। 2 लाख लेबै? हाँ। अच्छा ठीक छै, 2 लाख लिअ, लेकिन उ काम सफैया हेतै हेतै नहि कोनो बात, जब काउंटरमे जाउ अहाँ पैसा जमा करि दियौ हमर स्टाफके, आ जाके ओ लेकिन डॉक्टर साहब ककरो काने कान नहि जानकारी हेतै। ई गप हम कतहु नहि बजब। हम कथी लए बजब? से बात बुझलियै, हेतै हेतै। धन्यवाद डॉक्टर हेतै साहब। हेतै हेतै, काउंटर जा पैसा जमा करि हेतै, हम जाइ छी। हेतै। सुनू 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 सुनू, एहन एहन जे पैसा होइ छै ने काउंटरमे जमा करै लए नहि होइ छै, हमरो कनि मिस्टेक हो गेलै, तऽ पैसा एहिठमा जमा कर दिअ, तकर बाद हम काम करि दै छी। अच्छा हेतै डॉक्टर साहब, हम पैसा लैए के जाइ छी संग। बचेलाल, बचेलाल बिरामी के लबे ओतऽ। हाँ बैसू बैसू। डॉक्टर साहब करि देब? हाँ करि दै छी, अहाँ बैठू ने, अहाँ बैसू ने, अब दिन बिरामी के करि दै छी। बचेलाल बिरामी के लगाओ। हाँ तऽ बैसू। बिरामी रिपोर्ट ठीके छै, ब्लड सब सब ठीके छै। हेतै। सुनू ने, एगो टेबलेट खाउ ने। हैया पानि छै। गे बाबू, गे बाबू, हे भगवान, आइ हम 2 अक्षर पढ़ल नहीं रहतिए तब हमरा बच्चा के बजनिया कोइखे में मारि देतिए। गे बजनिया, हमने जान लियो तू एते बड़का डाइन छी, आगे हमरा से पहले तोरे my कह दियो। डॉक्टर साहब, डॉक्टर भगवान के रूप होइ छै, लेकिन अहूँ हमरा बच्चा के साथ मारे के कोशिश करिए। आइंदा एहन काम नहीं करब जे इंसान के भरोसा उठ जाए डॉक्टर पर से। आइ हमरा से अहाँ बड़का भारी पाप करला जा रहल छी। आइ ओ बच्चा ओकरे डाली, ओ बच्चा अहूँके छै ने आइ, लेकिन आइ दिनसँ एहन काम नहि करब कि ककरो बच्चा के अथी करब। हम हाथ जोड़े कहै छी अहाँके, एहन दिन नहि। हेतै डॉक्टर साहब, हमरा बुते जे गलती भेलै से भऽ गेलै, आब नहि हेतै। ओ बच्चा ही के छै। सर पैसा रिटर्नो देब डॉक्टर साहब? नहि सर, एहिमे नहि नहि होइ छै रिटर्न। नहि। अच्छा ठीक छै, कोनो बात नहि।